ठंडा भेल। अरे स्थिर से चल ना। करू उठावा। अरे गर्दन पला गर्दन दबा। अरे बैठावा। ठीक है ठीक है, चला ठीक है। कहैत रहै छी ओते नहि पी तऽ हमरा सब बेसी एक गिलास के सब दिन मारि लिमिटे में पीने से बेस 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 का पीने से तऽ लिमिटे में। हम से मार होय में न करे छियो, मौगी केना से मार होतो हो जेबे ना क्या? हाँ, नहीं नहीं समरे हमरा बुते। हाँ। पहिले तू अखनी सम्हरि के घर जो। घरे घरे हमरा देब, चल। सुन घरे न, सुन न, ले या तू घरे जो। हां। हम जाइ छी अपना घरे। जाओ जना ना घरे। नहीं नहीं नहीं, हम जेबो तो तोहर बाप ओनो खिसिए तो हमरा। सारो हमर बाप हमरा बस सार के पीस पीस में छुटिया देबे ओने, बुझ जा। ठीक है, काल्हि भेटब, काल्हि भेटब ले। चला रे मर्द, बात बुझा ना, बात नहीं बुझ जा तू। अच्छा, काल्हि फेरो दुनू भाई बैठब ने? दुनू भाई। हाँ हाँ, ओतै ले जो। हाँ, या खुलि गेल आब। खुल गए? खुल हाँ हाँ। गए। हाँ, एहि दे, एहि दे। हाँ हाँ, स्थिर से, स्थिर से, स्थिर से। ठीक है ठीक है, हम जाए, तू हमरा ला ना टेंशन ना ना हम। हाँ, ले ले, bye bye bye. Bye bye. Bye, good night. Good night. कहैत रहै छी रे, एते नहि पी, एते नहि पी। तू जाइ छी आब। सोचै छलियै एमकी के लगनमे छौड़ाके बियाह कऽ देबै, लेकिन एहन हालत देखतै तऽ के बियाह करतै? कखनो घरमे रहै छै, एखन तक घर नहि आयल छै। भोरे निकलल है, अभी तक नहि आयल छै। क्या बोल रहे हैं सारे? क्यों क्यों बोल, सीधा सिस्टम फाड़ देबे। अरे अपन राज चले के जाए खाली है, अपन राज चली तबियत ठीक ठाक रही है। लेकिन नहीं रे, इनको लाज शरम छौ कि नहि तोरा, आँय? लाज केला करे के लाज? हैं? केला लाज लगी है? कह तऽ, ई कोन हालत बनेने छी तू? भोरे निकलली, कते बाजि रहल छै बेर के, तू एके बाजी घर पर एलही। अरे भटरी में गेल छलियै, टाइम नहीं लगते हैं। भाता तू नहि खेबही? दीपक भैया हमरा खस्सी के मांस सब खिएबे कैलकी है, तो हम कोन पेट में भात खबी से तू हमरा कैसे भात खेले हैं? रे, उहे दीपक के संघन में तोहर ई हालत छौ, दीपक के बात करै छ तू? ए सात तिलक काट देबो, ओकरा बारे में एक शब्द है, हमर बाप समान है। ए। रात्रि तू ही तो सब ओकरा बारे में दीपक बदल तोहर बाप समान छी। हाँ। बाप के तू एना गाली आ बेइज्जती करै छी, तोरा कनिको शरम होइ छौ? बाप देखी, बाप देखी, फेर? रे, ओकरा सन रान, ओकरा सन दारू पियल को हाय कत दिल खुश कर देनो हमरा। आ दिल मारबौ ने हम तऽ सुतैये देबौ, चिन्है छा कि ने हमरा? ए मार भेसा दे भेस। देख देख। भेस देख। भेसा कर हमरा दे, छोड़ मजबूर दे। नहि कर, कहि रहल छी। बुझाय सात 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 ए, सात। तू तोरा हाँ? हम की कहियौ ने। खून करिया के फाड़ सर सर अतरी जे कर देबो। रास्ता रास्ता छोड़े, रास्ता एक मिनट, रास्ता छोड़े। तोरा ने रह तू, हाई दीपिका के ने हम काल्हि एकरा हम कहै छी, ई हमर बेटा के नाश कऽ देलक। एना नहि रहे हमर बेटा, कते बढ़िया रहे, अपन काम काज देखै छलै, ककरोसँ नहि मतलब करै छलै। एहन सीधा आदमीके ई छौड़ा की से की कऽ देलकै। अहाँके मम्मी कथी लिखल हमरा समझे नहि नहि आबै। तोरा कहिया समझ में तो आए? वही खातिर तो कहै छियौ, कम से कम पढ़ै लिखै पर कनी ध्यान दही, बुद्धि तो साफे नहीं है। देखिए, एहिमे कथी कहना है? एहिमे कहना है 10टा गाम के नाम लिखै ला। 10टा गाम के नाम याद हो कि नहीं? नहि। नहीं याद हो? मौसी गाम के नाम याद हो? नानी गाम के, अपन गाम के? हाँ, तो अब ई टोला में अपना गाम के जे आसपास में जते गाम है ना, सब गाम के नाम लिखऽ पड़तौ। ले, 1 नंबर से लऽ के 10 नंबर तक लिख आ सब गाम के नाम लिख ले 10टा। कहिया सीखते पढ़े ल? कथी करे हमर बेटा? पढ़े है? हाँ बेटा, पढ़, पढ़ कर नाम ऊँचा कर हमर। जाओ ओहि रूम तऽ कथी कर छियै एहिठिना? वही दुआरे तऽ पढ़बै छियै। आ बेटा है है तऽ बेटा लग नहि भेलै। कथी सब लिखै छै बेटा? गाँव के नाम। हाँ तऽ लिख ने, तऽ खाली नम्बरे दै छियै। कथी ओना कहै छै? लिख ने कपिलेश्वर, लिख लिख ना। मम्मी के पापा के मुँह महकी हो। तऽ गम कतै कतऽ सँ? कोनो सेंट थोड़ी मारि के आयल है। जाओ ओहि रूम तऽ कथी कर छियै एहिठिना? अब ठीक है, बुआ के पढ़ा का आओ। तब बियाह कहीं खाना जाबी। खाना रूम में हमरा है दे। खाना कहिले खेबै? खा पी के तऽ अइले छी तऽ भऽ गेलै ने। अच्छा, देखै छी सुता जाए तऽ नहि लायब। सुता जाइत आ पुता जाइत कहैत रहिए। सुता मुँह महकै है नहि महकै, तोरा से कोन मतलब? चुपचाप पढ़ ना पर लिख। दिमाग खराब कऽ के मर्दाना धऽ दे। हम देखै छी बुझले, तू पढ़ आ जे जे गाम के नाम याद हो से सब लिख, आ नहि होतो तऽ हम याद कऽ देबो। हद भऽ गेलै किया, आब बर्दाश्त करे वाला बात नहि रहि गेलै। दीपक, है दीपक, जो ले ले बैग लटका ले। कनिया दीपक कतऽ छ? कतऽ रहतै, सुतले छै। ए सुतले है? हाँ तऽ ठीके छै, नहि कोनो बात छै। एना कैला करै छ दीपक? चुपथिन अखनी, हल्ला नहि करथिन, हमर बेटा स्कूल जाइ छै। जो बेटा, सब कॉपी किताब दऽ देले। एने सुन, रोड बाट जे क्रॉस करबही ने तऽ ताकि कऽ करिह, ओना नहि चलि जे हुड़हुड़ा के। हाँ, कथी कहै छथिन? कथी कहब दीपक, जे हमर बेटा के ओना सब दिन बिगाड़ि रहल छ, ई तोरा नीक बुझाइ छ? आँय? कहै नहि छै अपना उड़ल जाय तऽ विध विधाता उड़ार न जाय, सएह पढ़ि कर छथिन। कै दिन तऽ हिनकर बेटा आबै छै खोजै लए। ए एकर मतलब से हमर बेटा अपने बिगड़ि गेलै ने? दीपक के बिगाड़े में कोनो हाथ नहीं छै? कोनो हाथ नहीं है, ओकरो पिए के मन रहे ना तब जाए है ओकरा जोरे। पिए ले आब ने जाए है, लेकिन शुरुआत से जो ओकरा रोकने रहती तो एना नहीं हेती ने। उ छोड़ा तो मन बढ़ेल के ओकर। ककर धिया पुता के के रोकने जाय है? आँय, कनि अपनो घर देखथिन ना तब ने दोसर घर में झाँकथिन। लेकिन कनिया तोरा हम ई बात कहि रहल छ, हम कहली जे तू समझेबा बुझेबा, लेकिन तू तो उल्टे हमरा पढ़ा रहल छ। तू माना नहीं माना, दीपक के कारण से हमर बेटा बिगड़ल है तऽ बिगड़ल है। हम केहन के मानबै? आँय, हम तऽ ई बुझै छियै कोई ककरो बिगाड़ने से ने नहीं बिगड़े है, बुझलियै? अपनो बिगड़े के मन रहे। ए तऽ से बात है। हाँ से बात। अच्छा तू एतबे पर रह, एतबे पर। हाँ, तऽ हम एतने बचिए की है अपनो बेटा के चाल छिछा खराब आ खाली कहे एकरे एकरा तऽ है से है, कम से कम पिए है तऽ चुपचाप घर में जाके सुति रहे। उ तऽ कै दिन टोला पर आ बाट में घिने नहीं जाए है, से नहीं कहे अपन बेटा के। कहाँ एलै छड़ा एखन तक? अकेले चलि जाइ छै बढ़िआँ, संगतमे जेनाइ बड़ नहि बढ़िआँ। आँय चला ना। ओ, तोरा जरे हम नहि जेबौ बा। हमरा जोरे नहीं जेबो कैला? कति भेलो से? नहि उल्टे तोरा पिएबो करियो आ तोहर बाप हमरा दूरा पर जाकऽ चारि रङ्गके बातो कहतौ हमरा घरवालीके, कहै बोलू तोरे घरवाला बिगाड़ि देने छ, तऽ हम तोरा बिगाड़ने छ? ओ भैया तू हमरा नहीं छा बिगाड़ने, बुझला नहीं? चला तू हमरा पिएगा, बुझला नहीं? तू हमरे लागे रुकल छला, ई बात हमरा था। नहि नहि नहि, हम मुन्ना लागी रुकल चली, तोरा लागी नहि, तोरा दरे हम नहि जेबो। हौ हमरा रहिते तू दोसर लागे कैला रहबा रुकल? नहि चला तऽ हमरा हमरा बड़ तकलीफ भेल, तोहर बाप हमरा दूरा पर केहन के जेतौ से कहै छ। आब नहीं जतो, आई के बाद नहीं जतो। चला तू हमरा पी के आबऽ दा आ सार के एगो अलंग झाड़ि दै छियै। देखियौ अलंग झाड़ चाहे जे झाड़, लेकिन एकेटा बात हम कहबो भाई कि तोहर बाप हमरा दूरा पर नहीं जेतौ तभी हम लऽ कऽ जेबो। नहीं जतो। नहीं जेतै ने? सार के दिमागे में से तोरा घर के नक्शा हटा दे। हाँ हटाइए दही, नहीं तऽ रौ मान के चली हम पैसा खर्चा करै छियै तऽ हम केकरो लऽ कऽ जेबै तऽ इएह पी सकै छी जर मिल भऽ कऽ ने। हाँ से केना नहीं पी सकै छी? चला आ ना। तब कहे बिगाड़ि देलकै बिगाड़ि देलकै। आब नहीं कहतो, आब नहीं कहतो, तोरा टोकबो नहीं करतो। हाँ तऽ हमरा आइ दिनसँ नहि टोकैके चाही। अच्छा, अच्छा। हाँ पूछबो करतौ तऽ ई नहि कही कि दीपक भैया जरे हम पी लिया के हम अकेले पी लिया। हाँ। तू साथ एक नंबर के कुत्ता, हमर नाम केना घरे जाके कहि देती। कहा गेला बात बात में की कहै छा। अच्छा चल आइ दिनसँ ख्याल रखियो। आजकल भलाई के जमाने नहीं रह गेलै तऽ कैले हम ककरो भलाई करी? जे जेहने छै तकरा तेहने, जे हेतै हेतै देखल जेतै। हमरे बेटा जब नहीं रहल ढंग के तऽ दोसर के हम की करबै? अरे बौआ हे निया निया दुकान पर जो आ वही कहिए हमर नाम पर एगो सिगरेट मंगलकै। ए नहीं देतो उधारी। अरे देतै जो ने, हमर नाम कहिए, खाता चलै छै। तो अपने चल रहा, हम गोर दुखाई स्कूल से बच गेलिए तऽ। बौआ जो ने है, देखी बड़का लोग जे कोनो बात कहै छै ने तऽ मानऽ पड़ै। स्कूल में तोरा कथी इएह सब सिखाइ छौ? ना ना आंटी जो स्कूल में तो सिखबी, टांग दुखा गेल ओही दुआरे कर लियो। देखी कुछो होइत रहै ने तऽ इहो बड़का लोकके बात मानऽ पड़ै। जा जा चुरा ले, जो जो तऽ आइए हम तोरा मास्टर बना दै छियौ। चाहे जे भऽ जाय जेना होइ तकरा तऽ हम सिखाइए के रहब। हमर घरके बर्बाद कऽ देने एकर बाद। जा बौआ सिगरेट। आबि गेली बौआ? गया। बैठ ने बैठ, आइरो तऽ कहरैयो के नहि अनले। आला ना दा। शहर के रप्पा रप्पा उड़ा देंगे। चला मार के गेल है। ए सर पिंगला पिंगला सर क्यों नहीं है? ए सर पिंगला हमर रे, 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 जय रे। सर बाहर निकाल। रे कोनी है? रे कोनी कोनी कैला बता जगह करी कोनी छै? कैला ना करी छै ए सर देखी त देखी त रे चुप जा चुप सर कैला तू एना करी छी रौ जाब दे सर सार हमरा दिमाग सड़ि गेलौ हमरा दीपक बाउस मानलक छै ओकरा घर टुके गेली रह। कैला नहि जेबो ओकरा घरे हैं उ तोरा बिगाड़ने छौ। उ हमरा नहीं बिगाड़ने आ एगो बात हम कसे से छी बिगड़ल से तू हमरा सार बिगड़ल कहै छ कह। नहीं छ बिगड़ल हैं ना कहिको शरम होइ छौ कि नहि तोरा देखी दारू पी के देह केहन शरम बाबू उतर दे सर आय एहि टांग से गेल छलै दीपक भैया घरे उतर दे। अरे जा छोड़ ले तब सुधर दे भाई देबा हमरा सर कहिको शरम छौ कि नहि साल तोरा शरम दुखे गेल छल ओकरा घरे कैला नहि जेबै जेबै नहीं रो नहीं रो सर ओकरा घरे नहीं जो ना जेबै मेरो सा मेरो सार देह नहि सम्हरै छौ। कोन कोन गाँव सा की कहियै तोरा हम कोन गाँव सा दीपक घरे गेल सर मर्डर ने कर मारियो सकै छौ ने फेकियो सकै छौ की कोन करियै गाँव सर रे ए सर पिंगला भोला चल भीतर चल। ए सर हमको नहीं जब हम सुबह हमारा होगी लग रहा है। रे भोला उठ न हे भगवान जेहने हमर बेटा के हालत छै एहन भऽ गेलै तेहने ओकरो बेटा एहने भऽ जाय अच्छा तऽ ओकरो बेटा काम नहि लगे। सर रे बौआ, हमरा चल। दारू प्यारा रोगी कौन का चल न चल चल उठ। ए ए भैया, उठ। ए सुबह सर ए सुबह पड़ी है लैया चल न ए सुबह पड़ी है यार। के my के my cigarette पिए छली रे? नहीं आय करी छियै। पूरा धुइया धुइया भेल है रूम में। यार यार ये ना उठा सिगरेट पिए छलिए ना? नहीं पॉली छलियै। ये सिगरेट कहाँ सिगरेट का खाइ सिगरेट पॉली छलियै। सिगरेट पिए छलिए। मुँह मुँह लग दे ए कहिया से पी छी रे ए कहिया से पी छी? वो दू दिन से। भैया ये देखियो अरे कतऽ से तोरा एहन बुद्धि एलो केना के तू सिगरेट पिए के सिखलही आय? वो गुल्ला के पप्पा के रोज ना पढ़ के उड़ी तो कहलकै सिगरेट लागल तो गेली तो उहे पिया देलकै। तो तहिया से पिए लगलही आय? जो रे जो हम कहलिए बाप है दरुआ तो बेटा सुधरते। देखियो पिंगला बड़ा हाला कहबैत रहे कि हमरा बेटा के बिगाड़ देने है ई कथी करलक है हमरा बेटा के बिगाड़ल है कि नहीं बिगाड़ने है क्या? चल त रे चल त ओकरा ला चलू चल कखनी ओकरा देखबै छी हम। चल तोरा तो हम ए पिंगला ए पिंगला का कतऽ गेलै या? कतऽ? नहीं नहीं ई बता बता कथी भेलै रौ? नहीं नहीं तू जे हमरा बेटा के बिगाड़े छ सिगरेट पिया के ई बढ़िया बात बुझाइ छ तोरा? एकरा हम बिगाड़लियै आ हमर बिगड़ला से ही बिगाड़ गेलौ। हाँ तऽ के बिगाड़लकै? अरे वाह तू ही कहे वाली छह ने केकरो बिगड़ला से कोई नहीं बिगड़ै छै बुझलह ने तऽ हमर बिगड़ला से उ केना बिगड़ गेलै? हौ तो जान बुझ के धिया पुता के सिगरेट पिया भाता बिगड़ते कि नहीं बिगड़ता है? जान बुझ के हम पियलियै। हाँ तऽ कथी उ बच्चा है हिनकर बेटा जुआन है ने तब आ तू जे हमर बेटा के जान बुझ के ओकरा दारू ले सब दिन मंगबै छलही ढोबबै छलही तऽ धीरे धीरे सिखेली तब ने सिखलै। ए कहे के मतलब बदला लेलकै हमरा से। बदला ने तोरा हम आँखि खोलियह जे देख जे अपन में जे पड़ै छै ने तऽ कते दिक्कत होइ छै। हमर एहन सोन सन बेटा रहै तकरा दारू के लत लगा के दिन राति दारू से दिन राति हमरा पीटैये मारैये एकटा बात नहि करै है। ये नहीं गलती ये कर है नहीं गलती ये कर है गलती सारा गलती हमरे है। अहाँके गलती है ने कहै छली ने तै खातिर जे भुला के की कहै छै नहि पियाबियौ दारू नहि लाजो भट्टीमे तऽ बोलू अपने कहै है। जब तोहरा गाड़ी में धिया पुता भऽ कऽ गलती कऽ रहल छलै तभिए तोरा रोकऽ के छलौ ना कि ओकरा बढ़ावा दैके। तू जे हमर बेटा के बढ़ावा नहि देने रहती तऽ आइ दिन नहि अयती। आइ जे तोरा अपना बेटा में पड़ल तऽ कते तकलीफ होइ छौ तेहने हमहूँ तकलीफ झेल रहल छियै ने। कथी भेलौ भैया? बढ़िया छै भला बिगाड़ली ओहो बिगड़तै तऽ नीक हेतै दू दूटा नशेरी घरमे रहतै तऽ आब। आँय? हे कथी होतै? रे भोला भाई देखी नहीं छड़ा तो सिगरेट पिए लगले सर सिगरेट के ला पी छी रे रे ओकर गलती नहीं है हैं तोरे बाबू सिखौलको तू सिखेलोगे पिए लागी रे हाँ, सुन न, सिखलियै। सुन न पहिले ओ जानि बुझि कऽ सिखौलकै एकरा कह गेल रहै तऽ इहो कहि देलकै कि केकरो बिगाड़लासँ नहि बिगड़े है हाँ वही पीठ पर बुढ़वा सिखा हाँ देलकै ताकि ओहो बुझे सुन न भाय तऽ हम तोरा गोर लगै छी तू दारू पीनाइ छोड़ि दे हमही तोरा दारू लाबै लए पठबै छलियौ ने आ वहीसँ चिकते चिकते तू बहसि गेलही ने गोर लगै छियौ आ हमहूँ छोड़ि दै छियै अच्छा नहीं पीबो नहीं आप दारू नहि है हमहूँ छोड़ै छियै आ तोहूँ छोड़ि दही आ देख बेटा तू सिगरेट नहि पी बुझलिही सिगरेट पीनाइ बढ़िआँ बात नहि है क्या हाँ अरे दीपक बुआ हम एकरा जानि बुझि के हम केलियो हम ई नहि चाहै छियै कि तोहर बेटा बिगड़ि जाए लेकिन तोहर कनियाके आ तोरा समझाबऽके लागि हमर लग कोनो रास्ता नहि रहै ताहि दुआरे एकरा हम सिगरेट पियली सिखलियै ओहिके लागि हमरा माफ कऽ दे काका हम ओ कहै छलियै से भुला कऽ कैले लऽ जाय बोलू अपने बिगड़े है ताहि खातिर हम कहलियै ने हमरा की था पूरे पूरी एकरे हाथ है कनिया एना होइ छै देखऽ कहियो भी बड़का आदमी धियापुताके अगाड़ीमे कोनो भी किस्मके नशा करबह तऽ ओ देखबे करतै आ देखतै तऽ सिखबे करतै ताहि दुआरे कहियो भी नुका चोराके करऽ पड़ै हम्म आ से पीते कैले हन लत कैले राखते पेट भरे वैसा हम तऽ छोड़ि रहल छियौ भाय आइसँ आ कहूँ देखलियौ तऽ हम थोपियेबै एकरा हाँ एकदम एकदम आ राइतो देखबो भट्टी दिसन से तऽ मार आराम से पीट सकै छी हम हमहूँ आ आइ हमरो देखिया तऽ तू मारिहे भेलै ने अच्छा। ई भेलै ने बात हाँ आ चल तू आइ दिन के बाद सिगरेट नहीं पिए नहीं तो कनपट्टा फुला देबो देख बौआ पाइ ओकरा हिसाब से दिअ हाँ हिसाबे से आ अहूँ सबके कहि रहल छी सब केओ के ई नशा पानी नशावला जते भी चीज छियै ने एहि सबसँ दूर रहू यदि घरके बड़का लोक सब पीबै तऽ धियापुता सिखबे टा करतै ताहि दुआरे प्लीज सब कोइसँ रिक्वेस्ट यऽ जे अपने सब आइएसँ ई नशा पानी जते ही सब छोड़ू आ शक भर बच्चाके अगाड़ीमे एहन गलती नहि करू हँ किनको लतो होत तऽ अपन चोरा कऽ पियब हँ लेकिन धीरे धीरे छोड़ऽके प्रयास करब ई वीडियो बनबऽके हमरा सबके उद्देश्य एकटा इएह छलै अपने सब एहि बात पर ध्यान देबै आ जँ हमरा सबके वीडियो नीक लगैत होत तऽ अपने सब लाइक शेयर कमेंट सेहो करब अपन अपन प्रतिक्रिया देब कमेंटके जरिए लहस धन्यवाद धन्यवाद नमस्कार।